आ ये हाँ। अहाँ कते पढ़ल छी? हम? हाँ। बाप रे बाप हे। हाँ। हमरा आरके जे समय में पढ़ैत रही, हाँ, हमरा आरके 6-7 टा छोड़ा के मेर रही। ओ संगी साथी? हाँ, गोटे दिन स्कूल जाइए, हाँ, आ फिल्मे देखै लए चलि जाइए। गोटे दिन स्कूल जाइए, रास्ता से मेले देखै लए चलि जाइए। आ पढ़े नहीं जाइए? गोटे दिन आलू कोड़ै लए चलि जाइए। पढ़ै लए कहियो कहियो शुक्र दिना के जाइए पढ़ै लए, अरे छुट्टी भाई के चिल्लाबी। अब नहीं जाइए, विद्यार्थी सब जे छुट्टी है वही में किताब ला के जर भैलिए अंगना में आबिए। My बाबू तो बाप रे खाना बढ़िया बढ़िया वरिया के रखने रहे, पढ़े लए कहियो नहीं जाइए। जाए के चाही लेकिन अहाँके। तैयो हम घींच तीर के नहीं बेसी तऽ नहीं हेबी। 10 में 2 बेर फेल भेलिए। हाँ। 10 में 2 बेर फेल भेलिए तऽ 2 उ भेल। हाँ। 9 में 1 बेरा जे छै से 4 में नाम मार्क ला फेल भेल, बुझलिए की? 3 बेर भऽ गेलिए तऽ? हाँ, तऽ बाबू जे छै से मारलक, बुझलिए की? हाँ। भागि के छिड़ गेलिए पंजाब। हाँ। पंजाब में 1 साल नौकरी रहलिए सरदार ला। अच्छा। भैंस दुहे छलिए, खाली घास काटे छलिए ओकर। तब जे कहै छी बाहर गेलू बुद्धि खुलल। हाँ। ओतऽ से जे एलू कनिया, बुझलिए की? हम्म। भरि तार पढ़लिए। हाँ। भरि तार 10 में धड़ाधड़ एतऽ से एलू तब फेल होइते रहि गेली, लेकिन पास नहि कर सकली। अच्छा छोड़ू, सुनू ने, हमरा ने बड़ मन होइए कि हम पढ़िती। नीक बात। हमरा पढ़ऽके मन होइए। बाप रे, अहाँ जे पढ़बै, हाँ, कते नेता हमरा चिन्हार छै ने। हाँ। हम नहियो पढ़लिए ने, हाँ, एक पर एक नेता के हम पछाड़ी पछाड़ी घुराबै छी। हाँ। अहाँ पढ़ि लेबै तऽ अहाँके एहिना लगेमे स्कूल जे छै बनीमा पर, हाँ, ओहि स्कूलमे तैं से ने मास्टरी लगेलक। मास्टरी? कम सो। सुनू ने, बाबूके कहियौ ने हमरा नाम लिखा देथिन बी ए में। बी ए में? हाँ। वाह। आ बी ए पास करबै आ मास्टरनी बन जेबै। मास्टरनी बन जेबै अपना आरके। सब कहतै कि रामलाल के कनिया मास्टरनी। हाँ। अहाँ मास्टरी करे लए जाब, हम बच्चा आर राखब। बच्चा के? हाँ। हाँ, ठीक छै। अब ना सेबै तऽ हम नाश्ता बना के राखब। हाँ। आ दुनू गोटा खेबै। हाँ। अरे बाप रे बाप, हमहूँ इन केस पढ़ लेने रहितियै। आँय? पढ़ लेने रहितियै हमहूँ। अच्छा आब छोड़ू ने, आब हम पढ़ लै छी की। हाँ, अहाँ पढ़ि लिअ। बी ए पास करबै। कते ओते झंझट लैत रहब, अहाँ पढ़ि लेबै ने। हम्म। हमरा ओना गाम घरके काम आरू करै लए खूब नीक लगैत रहै छै, कुट्टी आरू करै लए माल जाल के। हम छोट रहियै ने, हम अपना मायके कुल्हारू नीप दिए, छाउर आरू काटि दिए, बर्तन आरू माँजि दिए। हमरा ई सब करैमे बड़ी नीक लगैए, पढ़ैमे बड गर्व। हाँ। हाँ, अहीं पढ़ि लिअ। ठीक छै, जाउ ने बाबूके कहियौ ने, हम जाइ छी बर्तन माजऽके छी। बजा कऽ आनै छी हम। हाँ, बजा के। अरे बाप रे। जाउ ने। ग कनि बिया। हाँ, बी ए पास करबै तब ने मास्टरनी बनबै। कनिया हमर बी ए पास भए जेतै ने, हम ओहिना नेता। ठीक छै, जाउ। एकटा गीत अहाँके होइए? कोन गीत? शिक्षा वाला गीत वाला अथी। ये जाउ ने, पहिने बाबूके बजा के लाबू ने। बाबू। बाप रे, आब तऽ हम डायरेक्टे बी ए पास भऽ जेबै आ तकरा बाद मास्टरनी बनि जेबै। कते हमरा मोन आइ खुश छै से नहि जानी। काज कऽ लै छी। बाबू। हाँ। केना आबो? एकटा बड़ा खुशी के बात। कथी खुशी के बात? खुश के बात तऽ हमरो सुना ने, हमहूँ खुश हेबै ने। ए कोने चाहिए? जाइ छी, आबि गेलै। हाँ हाँ, अबै बाबू छी। एलै। बाप रे बाप, बाबू। हाँ हाँ। आ 1.5 महीना छै ने हमर कनिया। हाँ भाई, भऽ गेलै कि 1.5 महीना विवाह भेला? 1 महीना से एकटा बात कहै छै, हम तऽ एकरा फटकारबे करै छी, तऽ आइ जे छै से बड़ा खुशी लागलै बाबू। एकटा बात बात की छौ तखुनते से कहै छै खुशी लगलै, खुशी लगलै। हमरा कहै ने, हमरो ने खुशी लगतै रौ। कहियौ। हम जे छै से हाँ। हम तऽ नहिए पढ़लियै। से तऽ तोरा तू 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 तऽ दिमागमे भूसा ठूसने छलौ कोइ बुझाइते पढ़ऽ नहि एते ठेल ठेल के भेजै छलियै कयल गेलै कोन भोरमे नुका दै छला तू कहबा कहै न हमार कनिया कहै छै बाबू पढ़बै बीए में। कनिया कहै छै पढ़बै हँ सचो हँ ई तऽ खुशीके बात छियै रौ एना कहियो ने बीए पास करबै बी ए पास करते हमर कनिया बी ए बीए बी ए बाप रे बाप ई तऽ समाजमे गामेमे कोइ नहि छै तऽ पढ़ने टॉप आरो तोड़ के सुन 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 एक महीना से कहै छै हम तोरा कहिते ने रहियो कहबाक चाही ने पहिले अच्छा सुन ई तऽ बड़का खुशीके बात पहिले हमरा तू चोटा तू सब दिनके मन घुइया रहि गेला सुन ए बाबा कनिया से पूछी आ नैहरामे कते तक पढ़ने छै कह दे ना एनी आओ तऽ एकटा बात कहै छी हाँ अच्छा कते पढ़ने छी ताहि अनुसार से ने एडमिशन करेते बाबू हम स्कूल नहीं गेल छियै एको बेर डायरेक्ट के बीए में नाम लिखेबा हाँ। ए त तो खुशी के बात यो यो। बाबू बड़ी खुशी के बात आ कथी कथी एना जते क्लास छै सब पढ़ि लेने छै ना एको टाइम कहियो स्कूल नहीं गेल छी कथी फेर से कहता फेर से मतलब एक एक क्लास से कहियो स्कूल नहीं गेल बीए में एडमिशन करी चोटा कही के स्कूल के मुंह नहीं देखने है तक नहीं बी ए कहते बी ए बी ए मतलब बुझै छै कुछो ए बी छियै उल्टा पढ़ि देलही बी ए पहिले पहले के नाम लिखे दे और नीक हेतै डायरेक्ट नाम लिखे दे और नीक हेतै ई तऽ ओकरो से भूसा निकललै ई ई तऽ एक तू तऽ भूसा छेबे केले तोरो से भूसा निकललै हमरा तऽ सुनि के ये खुशी आटा गुंडा छै और सब भूसे छी हे मुंह नहि लगाबै छौड़ा डायरेक्ट बीए में नाम लिखे दे पास कर दे डायरेक्ट मास्टरी हेतै तऽ और तोरा नीक हेतौ ना पहिले नीचा में कुछ होय तो तब ने हम सोचलियै से छौड़ा तऽ नहिये पढ़ौलकै तो जा कठोतबी अरे सुनै लए तऽ एक दिन जाइत रही ने स्कूल तऽ कुत्ता काट लेलकै तऽ फिर के चलि एलियै तऽ दोसर दिन नढ़िया से कटबा के घुरि जेतै जा हे कुत्ता या कुत्ता नढ़िया नढ़िया वाली ने ए, करी सुन जे। सुन सुन रामलाल सुनै हमरा तऽ बड़ी खुश भेली हे, हे, सुन हम बहुत खुश भेली जखन तू कहले से पुतहुआ पढ़ऽ चाहै छै कहि के हमर सपना साँच कऽ देतै तोरा तऽ ठेलैत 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 एगो आस छलै से पढ़ाओ बेटा लिख बेटाके पढ़ोबै बेटी तऽ छै ने आब तू तऽ पढ़ले ने निकम्मा पढ़ले ने आब कहलियै पुतहुआके पढ़ेबो ओहो कहियो ए, पैसा दैत रहे फीस कहे ने पढ़ला नहीं पढ़ तोरा देतो फीस जाके अथी खाइ लए आँय चटपटी खाइ लए हमरो कते मन खुशी भेल रह कहलियै कनिया बी ए पास करते मास्टरी हेतै दुनू गोरा खुशीमे रहबै खुशीमे रहबै आइ रौ हमरो सपना छलै ने से पुतहुआके पढ़ा देती कहि के कते खुश भेल छली लेकिन तू तू तऽ भूसे निकलि गेला भूसा पढ़ा सकते पढ़ा सकते तऽ अखुनते हम हमरो सोर्स पर भी छै ने हेतै तऽ हम लिखा देबै हम तऽ मानि ले भूसकोलबा भूसकोलबा ओहो भए गेलै भूसकोलबी तोरो से भूसकोल तू तऽ कम से कम फेलो भेल छी ने आ ओ तऽ ओहो चांस नहि मिलल छै ओकरा फेल होइके तेरी मूडे खराब भए गेलै चल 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 समझा दी पढ़नाइ लिखनाइ ओनाहिते छियै बुझै छियै पढ़ाइके वैल्यू छै लेकिन छोटेसँ पढ़ना चाही ओनाहिते कहै छै एके बेर छिपिए पर चढ़ि जायब कि पहिले जड़ोमे जा फूकऽ पड़तै जा तऽ हम गप करै छियै कनि अच्छा ठीक समझा दी है क्या निकली कोन सपना अरे देखै कोना छी छै एनी अथिए की की सिस्टम भए गेलै तुरते खुशी रहिए तुरते हाँ कहियो नहि स्कूल गेल छै डायरेक्टे बी ए मे कहाँ एडमिशन होइ छै नहि। एकदम हम छी भूसकोलवा आ हमर स्क्वायर भूसकोलबी छी तऽ कहली ने कि एक दिन जाइत रही स्कूल ने तऽ आधे रास्ता में कुत्ता बैठ जाओ। काट लेलकै तऽ चलि एलियै अब करो अगर आबे ने करे पैसा पड़े दे आ सुनू ने हाँ अब अपना आरके तऽ जे भेलै से भेलै कहुना गुजर काटि लेबै हाँ लेकिन अपना बाल बच्चा के अपना पढ़ाबै। धिया पुता बाल बच्चा के अधे रोटी खेबै फटले साड़ी पिन्हब हमहूँ फटले लुंगी पिन्हबै लेकिन धिया पुता के बढ़िया शिक्षा देबै कि नहीं ये हेतै हमहूँ सब दर्शक महानुभाव लोकनि एकर कमे खायब तब कल चून ना एकर कमे खायब लेकिन धिया पुता के साक्षर आ शिक्षित बनायब जरूर बनायब धन्यवाद।